कनिया ये ई कोन हुलिया बनेने छियै ये गे दीदी गे दीदी हाँ लोक एकटा चश्मा लगबे ई दू दू गो चश्मा नीचा पावर ऊपर में टावर गे बुढ़िया ई छै पावर वाला पगला ई छै तऽ नहि ने टावर। गेलियै तू कहिया जे तोरा आरके कनि आँखि झाला एकटा चश्मो कीन दे कीन दै छला दुई चश्मा नहीं दू- नहीं एकरा हीरोइनी बना छी रानी मुखर बना छी प्रियंका चोपड़ा बना दै छी कहाना एकटा बात बुझला हा थोपरानी सोपरा नाम प्रियंका चोपड़ा ए। चोपड़ा बनते कहाना प्रियंका चोपड़ा चोपड़ा छै हमे दगाली आई कथी छी लगने या बुढ़िया कहीं के निकालू ई सब टोला पड़ोसा के लोग देख कथी कथी बुढ़िया पागल भऽ गेली पागल छै हमे हम सौंसे टोल से भागल छियै आब कथी ला केकरो पैसा उठा लेलियै से लोक के पैसा किया उठेबै हमर पैसा दवाल तोड़ै छै बैंक में दवाल के तोड़ि रहल छै हमर टका से केना से बुढ़िया बुझी एगो बीड़ी केना? पियला तऽ 2 किलो चाउर बेच के आ जाइ छै चोरा के जाइ छै बीड़ी धूके लागे टुनकी वाली बुढ़िया आब 2 आ किलो दवाई चाउर तोड़े बेच के है नहि काना जेबै भगुआ बीड़ी काना हैं आब 2 किलो के एको कानमा चाउर नहि जेबै बेचै लए अच्छा पैसे दवाल के बुझाइए तोड़ै तोरा छै। लॉटरी लागि गेलै बुढ़िया के तेनाही बात करे है ए, बुझला है एकटा गप चीठ में लॉटरी एलै हमरा देखलियै कथी? ओहि पर एते शान हमर बढ़ि गेलै कथी में चीठ में लॉटरी पड़लै बुढ़िया के बात पर भरोसा नहीं बुझाया लेकिन बुढ़िया लॉटरी छले लगई ने वही पड़ल होती आइए कथी बात कहै छै लॉटरी पड़ल गा हाँ जे में कते पैसा के? खर्चा केने रहियै हाँ कह जे रही दुनू प्राणी तहूँ आ रामलाल ओहिमे नहि पड़ हाँ ओ चीठ में हमर नाम पड़लै 10 लाख स्कूटर क्या दीदी क्या दीदी साचो साचो तब ने हम शांति विषय एलियै यार माये हाँ आ माँ ये अलुआ माँ बुढ़िया पिता गेली ये माँ हे ये सुन ना हाँ कह ने ओने अलगे से कह आब ना धूप लागि जेतै नहीं आब धूप नहीं लगते सुन ना कहलिया हॉर्लिक्स डाल के दूध गरमा गरम लऽ के अबै छी अहाँके गोर के दर्द ना माथा में दर्द होइत होत ना एते दूर से चलि के ना माये दर्दे नहीं हाँ। तो पैसा खातिर जो दर्द होइत रहे सेहो दूर भए गेलै हमरा यार बड़ी खुशी में छियै बुढ़िया के बुते ढुआ पड़ 10 लाख पड़लै लेकिन देखलियै ने हाँ। बाप रे बाप तखनी तऽ हम बुढ़िया तऽ हमरा- जकरा नहि पड़लै ओ कनिते गेलै घर हाँ हम हँसिते एलियै। 10 लाख स्कूटर पड़लै हमरा आ और 10 लाख हमर रुपैयो। मान सम्मान जते रहै से पड़ल छै ई चश्मा बड़ निमन हम आइए है एकटा रह जाय ने ऊपर में रह- टावर जते आबै छै तते नीचा में पावर आबैया हाँ हाँ तऽ लू हमरो एगो कीन देब आब के ने कभी चश्मा कीन देल चुनकी वाली बुढ़िया है। एक कहलियै एकटा चश्मा बना दे झला लगैया कोई नहि लेकिन बनेलक हमहूँ जनकपुर वाली कम न छियै जहिया से नहीं निकले छाली वैसे जनकपुर वाली घी निकाली टुनकी वाली बुढ़िया तरह तो हम या माँ सुनू ना अहाँ लागी ना सेब संतरा अंगूर काटि के रखने छलियै रखने छौ? हाँ चल तऽ ना लाबऽ ने कनि खा लेबै आ फेर जाय पड़तै ओहि पैसा पहिले हम चाय लऽ कऽ अबै छियै जल्दी आबऽ हाँ बॉर्नवीटा हॉर्लिक्स सब नहि रुकबै हम चलि जेबै हेतै। मन हलचल भए गेल छै हमर बाप रे बाप सेकेंडमे 10 लाख स्कूटर तऽ हमर ओते सामान मान सम्मान भेटलै आ नाम कते भेलै बाप रे 500 आदमीमे हमरे टा पड़ल छै चीठमे माये हाँ हाँ बादाम जूस राख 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 कनि दमो मारऽ दे तऽ पीबै कहलियै हाँ अहाँके बेटा के जाइ छी कहऽ लागिन कनि मिठाई उठाई लऽ कऽ अतै टोला पड़ोसामे कनि मिठाई बाँटि देबै अपना देव पितर के कनि मिठाई चढ़ा देबै अपनो मुँह मीठ करबै हाँ खुशीमे छै कनि। हेतै बाप रे बाप आबै जल्दी छियै। बोलाबऽ ने बौआ के अहाँके बेटा के कहि कऽ अबै छियै जल्दी आबऽ बौआ के कहिया माँ के चीट पड़ले हन ये गुलटन माँ के बाबू सुनू ना की भेलै हे ये एगो कथी बात के एते खुशी छौ तोरा बड़ मन अहाँके कहब तऽ अहूँ खुश भऽ जेबै कहू ने कहू ने हे माँ के ना लॉटरी जे लगेने छल ग लॉटरी हाँ ओ चिठा जे कटेल रहिए या सुनू ना, लॉटरी जे लगेने छलियै माँ, ताहिमे माँ के स्कूटर पड़ि गेलै या आ 10 लाख रुपैआ। अरे बाप रे बाप, अरे जिया गो। ये, गे माँ, गे माँ। अरे बाप, 10 लाख। डांगुर बच्चा, रुक ना, डार दुखाया। स्कूटी पर हाथ चढ़ाबिए जनकपुर वाली, हम एते। पहाड़ी में चढ़बे। ये हाँ। हे, लेकिन माँ के बड़ फटकार ने छलियै, माँ के खुश करबै तऽ माँ तऽ ढौआ हमरा अहाँके देत। तो की करऽ पड़त? माँ के लागी सेव लऽ लेबै ये, समतोला लऽ लेबै ये, मिठाई लऽ लेबै ये। हाँ, ओकरा कहबै बद्रियो नाथ घुरा देबै तोरा चारू धाम। सुनू ना, काजू पिस्ता बादाम सेव अनार रसगुल्ला रसमलाई रसभरी सब लेके अबै। ए, एते खेतै तऽ बेमारे पड़ि जेतै। कनी कनी खतै। हाँ, कनी कनी खा। कहाँ छै? खुश कऽ माँ देबै। कहाँ छै? माँ घंगना में। ए, चलि जाउ ने। गौ बा, कखनी एलै? बड़ी का ले ले, माँ के बादाम जूस देलिए पियला। भोला देर में देली। ताकत रहते। लॉटरी तक लेकिन बुढ़िया के जिंदा रखे के। हाँ, बसिया भात भूज के सो दे। हाँ। माँ गे। हाँ। गोर लागै छियौ। खूब निके रह, जुग जुग जीविए, बड़ी खुशी होइ छै। बाप रे बाप, माँ गे, तू लाखों में एकटा माय छी तू, जे छी माय। हाँ। बाप रे, की कहबो, एहि जन्म में, ओहि जन्म में, 7 जन्म में हमरे में आयत आ हमरे सास। ए, बड़ खुशी में छी। बाप रे बाप, गे माय गे, कते नीक लगै छी गे। ए, सेम। अपन में मदला लगै सेम छै। ममता कुलकर्णी आ, जी नीक के नहीं लगै है। छै। हाँ, सुन ना। चीठ में हम ही पढ़ लियो। पढ़ गेली। ए, हमर माय की जाय, हमर माय की जाय, लोग हमर सुनतौ। माय की जाय। बैठ ना, फिर ना लोग सुन जेतौ। हम लोग सुनतो तऽ फेर 500 आदमी में हाँ ओए लॉटरी में कथी कहै छै, कहलो ने। लॉटरी, लॉटरी। हाँ, लॉटरी। भाग्य चिट्ठा। हाँ। भाग चिट्ठा में हमरे नाम पड़ले, स्कूटर पड़ले, 10 लाख टका पड़ले आ हमर जतेक रहे मान सम्मान डरे सब पर। मैं गे आब राजगीर जेबै, पटना जेबै, दिल्ली जेबै, कलकत्ता, बम्बई जेबै, जगन्नाथ जेबै, बद्रीनाथ जेबै, तोरा लए कऽ गंगा स्नान जेबै। बस, और कोन? अयोध्या। जनकपुर, सीता महारानी, अयोध्या महाराज राम, सीता महारानी में सबके जेबै। एगो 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 कते खुशी में छै, बैठ ना। बैठ ना, बैठ। फिर बैठ। केना करबी तऽ? मैं केना गे, करबै? भोज करबै भरि गाँव के नहीं है। तोरा ठेसा से लए कऽ ये माँ के वैसा के गोर कनी दबा दी ना। ए, तोरा मंटिका से लए कऽ करसर पाइत हारी कान में नाक ए, में ओते बना कऽ हम की करबै? अरे सुनही ने। ओ तऽ एक दए दिहे। अरे सुन ने। हमरे दऽ दे माई। एक से घर बनल छै ने। हाँ। ओहि रोड साइड में घर बना देबो। हाँ। आ भाड़ा लगा देबै। हाँ। कुर्सी पर तोहे बैठ के कनिया पैसा भाड़ा वाला सबसे लैत रहिए। आदमी, अरे बाप रे बाप, मैं गे आ पैसा के ब्याज पर लगेबै। हाँ, 10 लाख लगा देबी, 6 महीना में 15 लाख। 15 लाख। लेकिन पैसे के पैसा आ कमे। 12 महीना में 20 लाख। ए, 13 महीना में 30 लाख। कतौ ना खर्चा। 14 महीना में 40 लाख, लाख लाख लाख, 50 ये। लाख लाख लाख। कते लाखे लाख हेतै। लाखे लाख। हाँ। कहिया उठतै मैगी? अब देखी तऽ यही 10 दिन में। तो पैसा उठबै लए के सब जेतै? हमे जेबै, कन्या जेतै, तू जेबी। नहीं, कन्या नहीं जेतै, हम या तू जेबै। हाँ, दुइये गोटा जेबै। हाँ। की? हमरा किया नहीं लऽ देबै गे? तू लेडीज आदमी कोनो ठिना बाते नहि बुझै छै। हाँ। आ माँ तो लेडीज जाय दू ना हमरो। हमरा नाम से तऽ आयल छै, तऽ हमरा छाप दिअ पड़तै माँ के ने। छाप दिअ पड़तै ने। तब ने हमरो जाय उठतै। दू ना। तोरा ला ओना साथी न नहीं हो। स्कूटर। हौसली बना के देबो एते मोटे, गर्दन में पिनिया स्कूटर सुन चलाए। ने, तोरा दुल्हन पायल बना देबै 14 भरि के टांग। देखै छियै, पत्थर का पायल है। ओ नहीं पायल बने। हेते रहते एते झाबरल एते। ये ना कह के के दीदी, के दीदी। 14 भरि के। मैं के एकरा डर कसो बना देबै। बना देबै एकटा खसे वाला। हाँ, हाँ। नहरा सब जैसे रहै छै ने। कचबान। सोमवार और पर चढ़ते झम्मर झम्मर। झम्मर झम्मर, हमर कनिया जे चलतो तऽ झुमुर झुमुर। हाँ, बना देबै। ले चल। ले चल, जाइ छै दुनू माय पुत। जाओ। खुशी में देव धर्म। जब हम या मैं एबो हाँ। तब तू भात बासमती चाउर के, हाँ। रहड़ी के दाल, हाँ। केला कुर्थी के दाल। हाँ, ओहिमे आदि दिअ। हाँ, कुम्हर घी दिअ। कुम्हर कदीमा के तरकारी। कुम्हर कदीमा खेबै आबे। तरुआ, तरुआ। बैगन के तरुआ भीन, आलू के तरुआ भीन। बेसन लगा लगा के आ कहे जे दू गोटा संग में चलिए आवे, बुझ जाए। अपना तोरी तेल में पेरन जतै में। हाँ। चल गे मैं। चल। राम नांगी का पी ले तो नीक से। हाँ, नीक से पी ले। बाप रे मैं गे। हमहूँ बड़ खुशी। भगवान का कदे छ। चश्मा ले लिए, बैग ले लिए, छता ले लिए, तब ले जा लिए। माए सबेरे सकाले। ओना से ठाठे से एलिए। ओना से एकदम पैसा भर दे मैं गे। हाँ। कारे रिजर्व कर लेबे घर तले। हाँ, रिजर्व कर लेबे कारे, फिर कार के घुमा देबे। चल। चल। दीदी हमार सास के लॉटरी पड़ लिया, कल के गहना बना देबो, पायल बना देबो। हाँ ताबे ना आ जाइ छी भात दाल तरुआ तरकारी सब करे, तिलौरी पापड़। हमरा तऽ न आई तऽ हमर नसीबे भागे खुलि गेलै। चल जनकपुर वाली, तोर किस्मत के ताला खुलि गेलौ। हाँ चल ना ना। बहुत टेंशन भऽ गेल। बड़ खुशी छलिए हम, क्या ने गेलिए जे नहीं पढ़ते। माये चलि एलियै। अहाँके पैर छेके लागे देखै छियै एक लोटा पानी, आम के कलश, अक्षत सब कथी रखने छियै। माये एकरा की भेलियै? घिउरा जी का मुँह किया लटकल है? पूछो नौकरी। आ यहाँ के की भेल? की भेलियै ये कहू ना? हमरा टेंशन से ना हमरा ना माथा में दर्द होए लागल। कथी भेलैया? आँय की भेलै माये? आ स्कूटी कहाँ यऽ? स्कूटी स्कूटी के तऽ बाते छोड़ दे, बैलगाड़ी के तऽ कोनो चांसे न जाइए स्कूटी। से केना? पढ़ल लिखल आ मूर्ख में एहि दुआरे कहै छै अंतर होइ छै ये जनकपुर वाली। से की भेलै ये? लॉटरी में छलै 9 आ ई देखलकै 6, उल्टा देख लेलकै, पड़लै दोसर गोड़ा का, ई खुशी से गदगद भए गेलै। मतलब नहीं पड़ल है? नहीं पड़लै। ओहिठिना जे हम सुनलियै जनकपुर वाली, हमरा तऽ धए के बोखार लागि गेलो। ये हमर 6000 टका, ये मिठाई सब छली मंगेने, सेब समतोला मंगेने छलियै। सब एकरा से ले। आ छलियै आइ बहुत भोरे से करिते करिते भात दाल तीमन तरकारी तरुआ भगरुआ आ 4-5 गो पड़ोसनी सबके सेहो नौत देलियै। चल अपना आरके दुनू गोरा खा लेबै और सबटा के फेंक दिए बाड़ी में कऽ। के बजे खा दुआ ई ढौआ के जेतै? 6000 टका गया पूरी टुनकी वाली तो टावर के पावर निकाल। तोरी चांदी के जे छै 12 भर के चैन पेरने, एकरे बेच के 12,000 रुपया 6000 रुपया वसूली करबाओ। जे बात नहीं बुझी लोग सब पूछ ली। आ हमरा लॉटरी पड़लै एकदम बेटा का पुतोह के सुनबै ले चश्मा पर चश्मा कीन के एलै। चश्मा मतलब पूरा गर्दन आड़ दै छी तोरा मुर्गा जी खा। छोड़ दही आप खेल खाय ला नहीं देबो तोरा। तोरा ए खेल के तो ओकरे दिए माने गुण करता है भना खटा ओकरा से खूब को। ए बुढ़िया के वजह से टोला पड़ोस समूह समाज में हमरा बेइज्जती भ गेलिए गुलटन में। बेइज्जती त हमार भेलै रास्ता में। बुढ़िया के पर मुंह न देखाइए तू, निकाल। हम गर्दन आड़ देबो तोरा हम। छोड़ दे, छोड़ दे, हे सब बादाम जूस निकल जेतै। सेवा कत करली हमरा त टुनकी वाली। हट दे बड़ा खासनिया बुढ़िया। खो खो सेब खो, चश्मा कत गेलो? रुक रे ये अथी बादाम के जूस पी के या। छोड़ दे ना। हां बादाम के जूस पी के भाना कान पेट काट के ओकर जूस निकाल पेट में से टुनकी वाला। निकाल भैया निकाल। तो ए छोड़ दे ना, मैं छिए मैं चिरा दे ना। माइट आइले ना बुढ़िया तोरा त हम कपार फोड़ दू गिलास। निकाल जो जो 6000 टका छलै घर में तकरो ई सठा देलकै सबटा सेब समतोला कीन के। दुनू मतारी बटा गेल छलै लॉटरी के पैसा लावेला ना 12 भर। तोही ने कहली हमरा चल एकरे लगा देबै सब पैसा ऊपर भए जेतै। जाओ एकरा बेच ले आ 12 भरि है 12000 रुपया नहीं तो कम से कम 8000 रुपया देतलू। बेच लेबो कि भरना लगा देबे? बेच लेब। सफाइए का? हाँ। आ बुढ़िया जे कानते तब? बुढ़िया के आई घर में टप देबै, बुढ़िया के सारा पर वही अन्न। चल, उ लॉटरी नहीं लगले तो कमती में ई लॉटरी तो लगले। हाँ, बुढ़िया अगर नहीं पड़ले लॉटरी तो की भेले? ओकरा सिकड़ी में तो लॉटरी पड़ले। चल, इधर आ। बादाम जूस आती खिया न छी।